हमरा संगे स्थानीय विधायक छथि विनोद नारायण झा जी, जे पत्रकार सह आरटीआई एक्टिविस्ट अविनाश झा हत्याकांडके बाद जे चूँकि हिनकर क्षेत्र छनि आओर परिजन सबसँ भेंट घाँट करैके लेल एलखिन हेँ। सबके मामला प्रायः बुझले अइ आओर मांग एकेटा हेबाक चाही, चूँकि ई हमरा सभक फर्टर्निटीसँ कमसँ कम अबैत छै, तऽ इंसाफ हेबाक चाही आओर इंसाफके लड़ाइके अग्रदूत जे छै से अहाँके बनबाक चाही। निश्चित रूपसँ जहियासँ हमरा पता लागल, विकास जी हमरा बतेला, हम तऽ एक दिनसँ एक्टिव छी। हम ओहि समयमे इहो पता नहि रहै जे हिनकर हत्या भऽ गेल छनि आओर एफ I R हमरा भेजला, तुरन्त एस पी सँ बात भेल, तऽ हमसब ई सोचितो नहि रही। ई क्रूरतम हत्या छै। एहि तरहक हत्या जे छै से सोचिकऽ आदमीके दिल दहलि जाइ छै। कोनो नौजवान जे समाज लए किछु करऽ लए खड़ा भेलै, ओहि लए कऽ लगातार संघर्ष कऽ रहल अइ, ओकरा एहि निर्ममतासँ हत्या कयल गेलैए, ई समाजके माथापर कलङ्क छियै। प्रशासनके एकर जिम्मेवारी छै जे लॉजिकल एंड तक पहुँचै, जे एकर तार्किक परिणति की हेतै। किछु कहि देलासँ नहि चलतै। किछु लोकके गिरफ्तारीके एकटा रिलीज एलनि हेँ एस पी के, तऽ एस पी के, लेकिन एकर सबके इएह छै जे एकर तार्किक परिणति तक ई घटना पहुँचै, जे लोकके न्यायके पर विश्वास बढ़ै। नहि तऽ जाहि तरहक हत्या भेलैए एकर तऽ कोनो भी तरहसँ निन्दा, निन्दा की एहि लए कोनो शब्द नहि छै, एकर कतेक भर्त्सना कयल जाय। पूरा समाज एहि परिवारके साथ छै। हमहूँ ओहि इलाकाके जनप्रतिनिधिके हैसियतसँ परिवारके पूरी तरह साथ छी आओर हर तरहसँ चाहबै जे न्याय भेटै। शीतकालीन सत्रके शुरुआत भऽ रहल छै आओर ई जे ओम शान्ति मेमोरियलके जे जे केओ प्रोपराइटर छथि रोशन शाह, हुनकर जे ओ सो कॉल्ड जे हॉस्पिटल छै ताहिठामसँ हम एलहुँ हेँ। 3.5 धूरके रकबामे बनल ओ जगह छै आओर ओहिपर ओतेक चीज लिखल छै जकराके लेल कमसँ कम जे छै से मेडिकल काउंसिल ऑफ इंडिया या फिर इंडियन मेडिकल एसोसिएशनके कमसँ कम 2, 2.5, 3 एकड़के जे छै से जमीन चाही, तकरा ओ 3.5 धूरमे जे छै से ठाढ़ कऽ देने छै। आओर हमरा लगैए जे डी एम सी एच आ पी एम सी एच के शायदे कोनो डॉक्टर हेतै जकर नाम ओहिठाम नहि छै। तऽ एहि सत्रमे कमसँ कम एहि मामलाके उठायल जाय। सरकारके संज्ञानमे अनबै आ सत्रमे उठनाइ मूल रूपसँ अपोजिशनके काज छै। हम सत्ताधारी दलके विधायक छी आओर काफी बेरसँ हम विधायक रहल छी, तैँ जतेक चीज अहाँ हमरा संज्ञानमे अनलहुँ हेँ आओरो हमरा संज्ञानमे दिअ, एकरा सरकार लग हम पहुँचेबै आ सरकार एकर निश्चित रूपसँ जे उचित कार्रवाइ छै से त्वरित गतिसँ करतै, ई भरोस दिअबै छी। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलै हँ विनोद नारायण झा जे कहलनि हेँ जे न्याय जे छै से भेटबाक छै आओर जे एहिठुनका मुद्दा छै तकरा हमसब सरकार तक पहुँचेबै आओर सरकार जे छै से एहिपर संज्ञान लेतै। सहयोगी राजीव चौधरी संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बेनीपट्टी।